चोर चोर पकड़ पकड़ साइड पकड़ पकड़ टिंकू पकड़। पकड़ा गेलो रे, पकड़ा गेलो, पकड़ा गेलो। मोबाइल दऽ देबै, छोड़ दे, मोबाइल दऽ देबै। नहीं, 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 दऽ देबै मोबाइल, ला नहीं, पकड़ा गेलो। पकड़ पकड़ साइड पकड़। प्यास लागि गेलै, कतऽ से माँ? के है यौ? कतऽ भागलै ग? ओ छौड़ा के देखलियै या? ओ छौड़ा के देखलियै या? एगो बानवीर छलै, एतबी टा छोरा देखलियै भगैत। उमर गेलै। उम्हर गेलै ग। कथी भेल बौआ? कैला? सार के मोबाइल चोरी भेटलै तऽ कुट्टी कुट्टी काटि देबै आइ। मोबाइल चोरा के भागि गेलै या? चलो चल चल चल। बौआ चलि गेलै उ सब। चलि गेलै? हाँ। जान बचा देली दीदी रे। कैला चोरी करै छी रे? एहि दुनिया में हमरा कोई नहीं है, ने माय है ने बाप है। छोटे रहिए तो माय बाप दुनू कोई मर गेलै। हमरो तऽ से एहि दुनिया में कोई नहीं है। जे चलै से ओ निकालि देलकै घर से। कथी भेल से? तू हमर भाई दाखिल जे पैसा तऽ एकटा बात कहै छियौ। कथी? देखी, केनो स्थिति हो लेकिन चोरी नहीं कर, कमा के खो ना। काम तो का जाइ छी तऽ कोई नहीं काम दे। चिंता नहीं कर, देखी तोरो ए दुनिया में कोई नहीं, हमरो ए दुनिया में सब मर गेले, कोई नहीं हमरा। तो तू हमर भाई बन के रही, हम गोदना गोदै छियै, तू हमरा संगे चलबे? होते। आइ से तू हमर भाई, हम तोर दीदी। होते। होते। तू जान बचौली दीदी, आइ के तोहर भाई रहबो। तू जब तक कमी चला तब तक जेबो। आइ के बाद चोरी नहीं ना करबी? नहीं करबे। दुनू गोरा मिल के काम करबे ला। दीदी गे। आइ। आइ मोबाइल के बेच देबे तऽ 10,000 रुपया भत ने। एते कहली तैयो नहीं दिमाग गेलो। आइ तू सुधरबे, हमरा जरे जाइबे कि की करबे? छोड़ देबो जो। नहीं जेबे दीदी। एते मुश्किल से हमरा एकटा अपन आदमी जगह भेटल है से ई जगह तकरा दऽ दिया। चल हमरा जोरे। हाँ, गोदना दऽ गोद देबै। चल ए गोदना गोदाला। गोदना गोदालू। ए मरला के बाद खाली गोदने जेतै संग में आ धन संपत्ति सब पड़ल रहतै। गोदना गोदेबा सुनरी? आय। गोदना गोदेबा? नहीं, हमने गोदावे गोदना। गोदाला ना है? नहीं, दुखा है। गरीब के कनी रोजी रोटी पूजी दऽ दे ना। बरुआइने दऽ देबै लेकिन। नहीं दुखेतै सुनरी दुलरी कनिया, नहीं दुखेतै। नहीं दुखातै। नहीं दुखेतै, एकदम आराम से है। गोदना जे गोदेबा ना त मरल माय, मरला के बाद मरल माय जी जेतै? जी नहीं जेतै दुलरी, जी नहीं जेतै। मरला के बाद मरल माय से भेंट होई ओतु ऊपर में। भेंट होइ छै? हाँ। माय बाप जगह जगह में जता जता करेबा तता तता। दूर रहू, तो हम भूत रहे तो हमने भेटल जाइ छै भूत सूत क। गोदालू ने तब ने घर वाला प्यार करत। गोदना गोदा है तो घर वाला प्यार करे। अरे बड़े मानत, बड़े प्रेम करत। बड़का बड़का प्रेम करता। हाँ दुलरी। रुको रुको, हम पैसा ले लाबै छी। हाँ हेलो ललू, बैसू। आवा सुनरी, पैसा तू हाँ? गोदनी तू घुसा के तू पर आवा, तोरो प्रेम कर तो। रुक रुक, तू घुसा कखनी, तू घुसा। ई गोदना जे है ने। हाँ। गोदना जे गोदाले है। अरे भाई, कतेटा सुइया। की भेलो? सुइया। सुइया देख के ना डराय छा? सुइया जे पड़ता त आनंद आता। कनी घैस के ओकर चोखा के लग जितना। हाँ, एकदम चोखाइले है। भथरा के। चिंता नहीं करा, चिंता केला कर? आरामे से करत ने। घर वाला के नाम की है? आ घर वाला के नाम शिबू। शिबू? हाँ। ला ना त नाम लिख दै छी घर वाला के। की होया कनिया? हाँ। कि हाथ में जे नाम लिखला सा घर वाला से प्रेम बढ़े है। लोग कहे है जे सुइया ला के गथबै त कैंसर हो जा है। नहीं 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 नहीं, तरीका तरीका के बात है दुलरी। हाँ। रम रम। आता जे, आता जे माथा पर जे गोदैबा मरल मतार से भेंट होता मरला के बाद, आ कंठ में जे गढ़ैबा त तो बाप हमर से लर्री बैठ जतै ना। सही दुलरी बा, बाप से भेंट होता। बाप है? हाँ। छै बाप। ई अपना और के पारंपरिक है। पुरखा सबके जे दाई माई छलै गहना बनबै छलै, पहिले गहना थोड़ी ना बनबै छलै दुलरी। त हम अपन दादी के देखलियै हड्डी पर रहै। हाँ, लेकिन ई आइ काल्हि तऽ सोना चानी। एकटा गीत सुनने छा? कोन? सुना दो ना। ला, लिखते लिखते सुना देबै। मामा। हाँ। तऽ कैस कऽ नहि गोर लागै छियै दीदी। आ उतारा ही राजा साजे लई, आ उतारा ही राज साजे लई एक नटनिया रे जान। तू गीत पर ध्यान दे ना दुलरी। गीत पर ध्यान नहीं जाए तो खून निकले पर ध्यान जाए। नहीं नहीं नहीं, गीत पर जे ध्यान देबे ना त तोरा दुख सब बिसर जेता। हाँ रे जान लई एक नटनिया रे जान, रे जान बैसी रे गेलै कदम बिरछिया रे जान। नहीं दुखे तो रानिया, चिंता केला करे छै? ये दीदी छोड़ दो। आब देखा, आब ई भऽ गेला। आब तोहर घर वाला तोरा एते न मानतो, एते न मानतो कि तो मतलब रखे वाला जगह नहीं रहतो, कत रखू कत धरू न। गोदना पढ़ाई से पहलो माने छले, ओतने प्रेम करे छले। हाँ, दिन रात ओतबी प्रेम करे छले। ए, तब त नीक है, लेकिन आरो प्रेम करता। हाँ ये दीदी, त अहाँके घर वाला प्रेम करैया? आँय? हमर? हाँ, हमर कथी करते? ये दीदी कल काने छी कहू ना। ने कान दीदी। कल काने छी हाँ? ये हमरा दीदी सबके दुनिया में कोई नहीं है दुलरी, थोड़ा तो प्यार करे वाला हो। हमरा सबके दुनिया में कोई ये नहीं है रे दीदी। भाई। ये दीदी नहीं कानू, ये दीदी नहीं कानू। ने कान। हम बेकारे पूछ देलू दीदी, गलती भऽ गेलै, नहीं पूछना चाही। नहीं ये दीदी नहीं कानू, ये दीदी। हमर घर वाला हमरा आशित में दूसरा के लाई लाई दुलरी। ये दीदी आते के बाद हमरा धक्का मार के घर से निकाली देला। ने कान। बाजी न काई का पिटा ते निकालल गे कोना कोना। ने कान। छोड़ देलिए। ए दीदी, ए ना ए दुनिया संसार नहीं ना चले छै, नहीं कानू ये दीदी। ने कान। हमरा दुनिया में ने कान। ये चुप ना। के ही? पर छी। के ही? गोदना वाली है नटिनिया। ओकरा तऽ हम चिन्ह रहल छियै, हमरा बुझा रहल हमर दोस्तीनी बुझा जकाँ बुझाइए। सुनू ने, हम हमर गप, अहाँके घर कतऽ है? हाँ, कहियो ने दीदी। लगड़ी। लगदी घर है? नहीं है, छेले पहले नहीं है। पहिले छेले, आब नहि है? कैले? ये कहे जे घर वाला घर से निकाल देलकै बजनिया कहैत कहैत, बजनिया है कहि कर। ए हे, एकरा चिन्हलियै के है? नहीं चिन्है छी हम। अहाँ चिन्है छियै? हम तऽ खूब बढ़िया जकाँ चिन्है छियै। केना कहाँ चिन्है छियै? अरे ई अपन दोस्तीनी है। दोस्तीनी? हाँ। हमरा तऽ नहि भेंट करेने छलियै अहाँ। अच्छा, एकटा चीज बताउ, अहाँ लजुआ के घरवाली छियै ने? कहली ने दोस्तीनी है। हैं? ये तऽ चलू दोस्तीनी, खा पी लो, ओतै रहू, चलू। नहीं है जी, अपन घर वाला नहीं मिले से दूसर की होते। रहू ने। घर वाला नहि भेलै। चल। ये दीदी, रुक ना, रुक ना। सुनू ने दोस्तीनी, इहो अपने घर है। अहाँ पहिले मुंह कान धोउ, निमन से खाना खाओ, तकर बाद हम दोस्त से बात करै छी। करू, पानी वानी पीऊ आ चलू ओतऽ। टेंशन कनिको नहि लिअ, आब अहाँ अपना घर में आबि गेल छी। हम जे है से मतलब समाज सेवा करे वाला आदमी छी। हाँ? महिला पर हम अत्याचार नहीं कहियो हुआ देलियै। कहियो नहि आइ देखै देख चाहे लियौ, हमर घर हमर वाला। दोस्तीनी पर हमर दोस्त अत्याचार कर रहल है। तऽ अहाँ कुछो करू ने। कुछो करबै कि की करबै से देखियौ, पहिले अहाँ दोस्तीनी के लऽ जाउ, अखन तुरंत हम फोन कऽ के बोलबै छियै। तऽ बोलाउ ने। लऽ जाउ पहिले। चलू दोस्तीनी, चलू, ए खालू, मन स्थिर करू, चलू, आबो, आउ, आबो। कतेक देर भऽ गेलै फोन केला, अखन तक नहि एलियै। की करै कि नहि थाहे नहि बुझै औतै कि नहि औतै। ए दोस्त, नमस्कार, केना है हालचाल? नमस्कार। बहुत नमस्कार, नमस्कार छोड़ू। बहुत अहाँ कते बड़ा जुल्म केली से पता है अहाँके? जुल्म? कथी हाँ। केलियै हम? कथी केली से अहाँ बुझियौ ने। अरे ई अहाँके बड़ पसंद है आ उ बड खराब लागल ग जे घर से छियै ओकरा भगा देने। हमरा मैटर में अहाँ नहीं पड़ू तो में निमन होत, बुझलियै ने? हम मैटर में नहीं पड़ू। रे ओकरा धिया पुता नहि होइ छलै, बाँस बैला के घर में राखि हम कतै ने पोसतियै ओकरा? बहुत एहन महिला जकरा बाल बच्चा नहीं भेलै, कि ओकरा घर से भगा देतै? एकरा देखियौ, ई एकरा कमे दिना बियाह भेला भेलैया, लेकिन गर्भवती। हाँ। तऽ हमरा फायदा की में है? ई गर्भवती, एकरा आरती उतार लिअ, बुझलियै, आ ओकरा भगा दियौ। केहन बेशरम छी यौ अहाँ दोस्त, से कहू तऽ केना केहन सुंदर घरवाली के छोड़ि शुद्ध देलहुँ कऽ पतित भऽ गेलै ई। पतित भऽ गेलियै, निर्लज भऽ गेलियै, आँय, लाज शरम नहि यऽ? हमर हे, बात नहि चुप अहाँ ने बुझू। कर, ए, चुप, बात नहि चिकनाउ, बुझलियै ने? दोस्तीनी, अहाँ हमरा सबके बाजहे नहि दै। बाजै के मौका अहाँ छोड़ने छी, काज अहाँके बाजऽ दू? आँय, कनियो शरम करू, बुझलियै ने? केहन आदमी सब छै देखियौ छेबे तऽ केलै। कोन हालत एकरा भेलै या, एकटा टाक से अहाँके घरवाली के मुँह थुथुन या से देखू तऽ जेना घरवाली के सूरत या घरवाली के सूरत आँय कहू तऽ सूरते धोइ धोइ पीते ये बाजू ना धोइ धोइ अहाँ पीते, कह सकै आँय? अपना दोस्त के कुछ हाँ? जे भेलै से भऽ गेलै एकरा हम घर से निकालि देने छियै आब हम नहि अपना सकब हम दुनू प्राणी खुश छी बुझलियै खुश ने? छी एहने खुश आँय एकटा महिला एहन होय जे हाल ई केलिए अहाँ दोस्तिनी के ओहन में बहुत एहन महिला जे फांसी लगा के मर जाए जहर खा के मर जाए लेकिन ई बेचारा है। हैं लेकिन ई महिला अतेक मतलब की कहे हिम्मत केलकै है जे आत्महत्या नहीं कऽ कऽ अपन मेहनत कऽ कऽ अपन पेट के पालि रहल है हाँ। शर्म करू दोस्त कनि शर्म करू चलू घर केहन में मेहनत- डूब के मर आ, जाओ चुप ना अहाँ सब चुप हो, केहन चुप हो, मेहनत जी। के लिए से जानै छी ना वो दोसे के घर में ताकि के एलै काम करऽ ला ई खुदरा कतऽ से है सार कह दे छै खुदरा ने का ई हमर दीदी है हम एकर भाई छियै एते टा के भाई हम तऽ कहियो नहि देखलियै आब कहू दोस्त हम गलती की गलती अहाँ गलती त ई भाई कतऽ से भाई भाई कतऽ से? खूने के रिश्ता से भाई होय है हाँ। वो अगर कोई नहीं चले हमरो कोई नहीं चले दुनिया में तो दू गो एक ने भाषा की छी भाई बहन काहे नहीं करे? गलत सोचैत रहै छियै करला से हम नहि छै करऽ बला चल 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 जाइ छियै ठीक है नहि जेबै। अगर जाइ छी तऽ अहाँ जाउ लेकिन हम अपना घर में दोस्तिनी के रह देबै हम अपना दोस्तिनी पर अत्याचार नहीं हुआ देबै हाँ। लेकिन एकटा गप कान खोल के सुन लिअ संपत्ति में आधा हिस्सा लेब और दोस्ती हमरा अहाँके एहिसँ खत्म संपत्ति में कथी के हिस्सा कथी तो चुप बात सीरियस भऽ गेलै दोस्त यौ छोड़ दे हमरा कोनो संपत्ति नहीं चाहिए हम अपने अपना पेट पाल सकै छियै देखलियै कतेक संस्कारी है आँखि खोल के देख लियौ अखुनतो तक कहि रहल है अहाँके प्रति माया नहीं तऽ केना कहि रहल है हाँ। कि संपत्ति हमरा नहीं चाहिए थुर थुर कहीं के अहाँके कम से कम संपत्ति स्वीकार से करू कुछो दोस्ती के लोभ अहाँ। नहि है एकरा दोस्त 10 जूता मारब तऽ मारि दू हमरा से बड़का गलती भऽ गेलै दोस्त तऽ स्वीकार करू गलती भऽ गेलै हम नहि जानै छलियै हमरा से एते प्यार करैए तऽ ठीक छै ओकर पैर पकड़ू माफी मांगू अखनी जल्दी स्वीकार करू अपन घर वाला हमरा पाप नहीं चलाओ देखै छियै माया प्रेम देखलियै ने पतिव्रता नारी एकरा कहै है नीक से राखबै हम राखि लेब ए कनिया के साथ में एगो ओकर भाइयो है साल तोरा जरे कलर मिलतो तू बढ़िया से मनिया ई भाई जका हम एकरा भाई जो एकरा या दोस्त आके बाद में दुख तकलीफ देबै अहाँ ना तऽ हमरा से बुरा कोई नहीं भेटत दोस्ती नहीं ई दोस्ती के चलते जे है से हम एते काज के लिए चल या अहाँ